और हम सब एखन नमस्ते झरना पहुँच चुकल छी। एहिठाम रुकल छी होटल लगमे, किछु खेनाइ पिनाइ आब एखन खा लै छी, हल्का फुल्का नाश्ता वास्ता। आओर तकर बाद एहिठाम करेंसी वगैरह सब चेंज कऽ लेबै, कियाकि एहिठाम एक्सचेंज होइ छै। ओतऽसँ एक्सचेंज केलाके बाद आगाँ निकलबै। हिले नीचा जा रहल छी, फेर ऊपर जाय पड़तै। तऽ बनल रहियौ ब्लॉगमे आओर पूरा नेपालके ट्रिप हम अपना सङ्गे अहूँके कराबै छी, अहूँ सबके देखायब। बहुत नीक जगह छै, मतलब एतऽ घुमै लए आयब ने बहुत नीक लागत, मतलब मन पूरा शान्त भऽ जायत पूरा दिनके। लेकिन ई एकर अलग मजा छै, ताहि दुआरे अब बनल रहियौ ब्लॉगमे आओर देखैत रहियौ। ई ब्लॉगके कमसँ कम 2 से 3 पार्टमे करऽ पड़तै, कियाकि बहुत लम्बा चौड़ा भऽ गेल छै। तऽ 3 पार्टमे करबै, 3 चारिओ जा सकैए कि 30 35 40 मिनटके ब्लॉग भऽ जेतै। तऽ पूरा धीरे धीरे हरेक मतलब जतऽ जतऽ स्टॉपेज छै ओहि हिसाबसँ ओतऽ वीडियो खतम हेतै आओर ओहि जगहके पूरा देखायब। ताहि दुआरे पार्ट बाय पार्टमे एकरा अपलोड करबै। तऽ सबटा ब्लॉग देखैके छै, ब्लॉग देखू आओर अहूँ सब आउ घुमै लए, बहुत नीक लागत। पैसा वसूल भऽ जायत, मतलब पाइ लागत तऽ वसूल भऽ जायत। बाइकसँ आयब, कारसँ नहि। कारसँ कोनो व्यू के मजा नहि छै, किछु नहि छै कारसँ, कोनो व्यू के मजा नहि। बाइकसँ बहुत मजा छै। बाइक जिनका नीकसँ चलबैत हुए आबैत हुए वएह बाइकसँ आयब, तखने मजा आयत। जिनका नहि चलबऽ आबैत है हुनका सङ्गे नहि आयब, नवसिक्खू सङ्गे नहि अयबाक छै, एक्सपीरियंसवला बन्दा सङ्गे अयबाक छै बाइक। लेकिन हैवी बाइक लऽ कऽ आयब, ई नहि जे आब कोनो गाड़ी उठा कऽ आबि गेलियै से नहि। पहाड़ पर चढ़ऽमे बहुत दिक्कत होइ छै, कियाकि 125 सी के गाड़ी छै तैयो टान, स्पोर्ट्स बाइक छै तऽ टान छै, लेकिन नॉर्मल गाड़ी रहत तऽ टान ओकर नहि रहै छै। ताहि दुआरे बढ़िआँ बाइक, बढ़िआँ सी के बाइक। आओर भारी गाड़ी रहै छै तऽ ओहो नीक लागै छै कनि फोटो वोटो खिचाबऽमे। हमरा तऽ भारी गाड़ी नीक लागैए ताहि दुआरे। लेकिन एतऽ फिलहाल इएह छलैए, हम अपन गाड़ीसँ नहि एलियैए, कियाकि ओ गाड़ी कहलखिन एहीसँ चलू तऽ एहीसँ चलू। हमर गाड़ी आओरो आसानीसँ चढ़तै, 220 सी सी छै ताहि दुआरे। तब बनल रहियौ आओर चलू घुमाबै छी अहाँके सबके हिले, ओतऽ केहन की नजारा छै। तत्काल एहिठाम किछु खा पी लै छी, फेर निकलल जेतै आगाँ। ई कुत्ता के देखियौ, कोन कुत्ता है ई? साइबेरियन हस्की। इसका पैर कट गया है कि है या नहीं है? नहीं, इधर गाड़ी ने पीट दिया। अच्छा, इसका गाड़ी कर दिया। देखिए एकरा तीनेटा पैर छै, एकर गाड़ी से चपा गेलै ताहि दुआरे तीनेटा पैर छै। कुत्ता के देख लियौ, ई रुइया एकर देखियौ पूरा नस दिखा रहल छै। कल काट दिए इसको। हैं? वहाँ काट दिए इसको। अच्छा, रुइया काटे हुए हैं इसका, हाँ, काटे हुए हैं। मतलब पूरा झबरू है? हाँ? पूरा झबरू है। हाँ, पूरा हुआ है, कलर चेंज होता था कि ई कुत्ता के नाम छै लियो। लियो यो कुत्ता छै केहन पहाड़ी कुत्ता है ई। नहीं नहीं, चीन चीन से मंगाया गया है। चीनी कुत्ता है? चीन से मंगाया है। अच्छा। कार्बन से पिज्जा मंगाया। ओ गाड़ी में चिपा गेल छै एहिठाम रोड साइड में, गाड़ी से कटि गेलै पैर एकर। पूँछ देखियौ एकर कते। चलू आब आगाँ चलै छी, अन्हार काफी भऽ गेल छै और ई रास्ता पर कटेगा तो ऐसा देखेगा। हैं? धुआं नहीं कटेगा तो ऐसा देखेगा। ओहो, पूरा झबरू टाइप है ई। अन्हार भऽ गेल छै पूरा और अब धीरे धीरे निकले के छै अपन डेस्टिनेशन पर। हिले हमसब बस 9 किलोमीटर पीछा छियै। हिले एम्हरका सबसँ टॉप छै, ओहिसँ ऊपर पहाड़ तहाड़ किछु नहि छै। तऽ एखन फिलहाल भऽ गेल छै राति, एखन भऽ गेल छै राति, बाजि रहल छै 8, 8:15 के आसपास। तऽ सब किछु कनि पानि तानि पी लै छी फेरो आओर फेर तकर बाद निकलबै। ओतहि पहुँच कऽ रूम तूम लऽ कऽ रहल जेतै। फेर काल्हिखन पूरा घुमबै, पहाड़ की सब छै देखबै आओर पूरा ब्लॉग बनेबै। ब्लॉग पूरा लम्बा हेतै, आ बहुत दिनके बाद भऽ रहल छै ई सब चीज। हमसब टॉप पर पहुँच गेल छी एकदम हिले। यहाँ पे ले सकते हैं, कोई दिक्कत नहीं है। आगे देखते हैं ना, पहले मार्केट होगा। हाँ, मार्केट तो है, बढ़िया मार्केट है। और हम सब आबि गेल छी एखन आब सबसँ टॉप पर हिले। ओहिठाम खाली एखन बाजि रहल छै 10 और हमसब ऊपरमे छियै। देखियौ कतेक धुनि लागल छै। सुबहके नजारा बहुत बढ़िआँ हेतै। मुँह तूह धोलहुँ हँ, कनि फ्रेश भेलहुँ हँ आओर भोरमे आब फेरो ब्लॉगिंग हेतै बढ़िआँ। तत्काल एखन देखै छियै खेनाइ पिनाइके की व्यवस्था छै, तऽ बनल रहू ब्लॉगमे। ठण्डा लागै छै, देखै छियै ऊपर तक बटन लगा देलियै, ठण्डा विशेष लागि रहल छै। एतऽ रौद कहियो कहियो उगै छै, जनवरी फरवरी वाला ठण्डी छै। चलू आब देखियौ ई छै हिले के चौक। देखियौ ई पूरा भोर भऽ गेलैए नेपालके हिलेमे। रातिमे स्टे केने रहियै आओर एखन मौसम देखियौ, मौसम एखन बहुत नीक छै। रातिमे ठण्डा बहुत लागै छलैए, बहुत ज्यादा ठण्डा लागै छलै, जेना लागै छै जनवरी फरवरी छै। लेकिन एखन मौसम ठीक छै, रौदो नहि उगल छै, हल्का फल्का रौदके एतऽ रोशनी आबै छै, हल्का फल्का, ज्यादा नहि, कियाकि बहुत कमे एहन रेयर होइ छै जे बढ़िआँ रौद देखाइ छै धूप एहिठाम, लेकिन एहिठाम ओना नहि। तऽ आब एतऽसँ 5 किलोमीटर जे छै से घूमऽवला जगह छै। साँप पीछा पहाड़ देख रहल छियै, ओहिठाम एतऽसँ 5 किलोमीटर छै। तऽ 5 किलोमीटरसँ पहिले स्टे कऽ गेल रहै, कियाकि राति बेसी भऽ गेल रहै, पूरा होटल तोटल बन्द भऽ जेतै, ताहि दुआरे। तऽ कनी कालमे हमसब निकलबै ओतऽ घूमै लए, तऽ बनल रहियौ। आओर एतऽके पहिले हम ई चौकके नजारा देखाबै छी। हिलैके चौक छै, एतऽसँ केओ आदमी या तऽ एतऽ आबै छै तऽ स्टे करै छै, आओर एतऽसँ केओ आदमी जाइ छै घूमै लए पहाड़पर। तऽ देखियौ हमसब भैया एतऽ रुकल छियै पूजा होटल, एहिमे खेनाइ पिनाइ भेलै रातिमे रहनाइ आओर सबकिछु। देखियौ एहिठाम सङ्गे ओ छथि, हिनका सङ्गे आयल छियै हम साथमे 2 गोटासँ बाइकसँ। आओर ई देखियौ ई छै चौक, एतऽ टैक्सी तैक्सी सब रहै छै लागल। मेन चौक भेलै ई, एतऽसँ ई रास्ता सीधा जाइ छै, ई रास्ता सीधे जाइ छै पहाड़। तऽ बस हमरा सबके एम्हरे निकलैके छै आओर घूमै लए जेबाक छै। तऽ 2-3 घंटा लगतै घूमऽमे, तकर बाद फेर वापिस हमसब निकलबै घर। तऽ अहूँ सब घूमू घर बैसल, तऽ देखाबै छी अहूँ सबके। हल्का फल्का नाश्ता कऽ लेबै एहिठाम आओर नाश्ता कऽ कऽ फेर वापिस निकलबै घूमै लए, ओतऽके नजारा देखायब फेर। आब हमसब निकलि गेलियै यऽ एतऽसँ 5 किलोमीटर। कौन सा जगह है घूमने वाला 5 किलोमीटर? इलाम। इलाम, इलाम ओतऽ जा रहल छियै आब। इलाम मकालू। हाँ इलाम मकालू, मकालू तऽ काफी दूर छै, लेकिन पहिले इलाम जेबाक छै। आओर हमसब फेर चढ़ाइ शुरू कऽ देने छियै। एखन भोर होइत देरी, भोर की हेतै, 10 बजे उठलियै, 11 बाजि रहल छै। करेंसी चेंज करऽ हमरा सबके टाइम लागि गेलै। ऊपर जा रहल छियै, चलू आब अगला ट्रिप पे देखै छी ओतऽ केहन माहौल छै, केहन व्यू छै ओतऽके। मंदिर सब एम्हरका एहने होइ छै। जितना घर है ना एक साइड झुका हुआ रहता है, जितना भी घर है सब, मतलब सीधा एकोटा घर दिखाई नहीं देता। हाँ जबरदस्त पहाड़ के ऊपर में टावर, नेपाल टेलीकॉम। बादल देखा हम सब बहुत ऊंचा आबि गेल छी, बहुत ऊंचा, मतलब ई लास्ट छै, एहिके ऊपर पहाड़ नहि देखाइ देत। हम सब लास्ट चोटी आबि गेल छी पूरा पहाड़ के सबसँ ऊपर। एतऽसँ नीचाके व्यू देखायब, देखियौ भैया एतऽसँ नीचा गजब के व्यू। यहाँ देखिए नो लाइसेंस नो ड्राइव। हाँ नो लाइसेंस नो ड्राइव। फोटो लीजिएगा एगो मेरा यहाँ का। यहाँ का? अच्छा ठीक है। नीचे बादल से मार। लेंगे भैया अस्थिरता से। हाँ जगह पे पहुँच के अस्थिरता से ये नीचा हम तो पूरा टॉप पर पहुँच गए छे एकदम। सब गाछ देखिए फोटो आ गई। हाइट कितना है पेड़ सबका, बहुत ज़्यादा हाइट है। नीचे से आया हुआ, कितना नीचे से आया है। लगा हुआ है। हाँ तो क्या हो गया, चढ़ेंगे। ठंडा लग रहा है, ठंडा। अच्छा कुहासा देख रहा है ना, कुहासा कते लागल छै। लेकिन कनकनी वाला ठंडा नहीं छै, नॉर्मल ठंडा छै। फील भ रहल छै कि हम सब ठंडा में आबि गेल छी, तेहन ठंडा छै। पूरा कुहासा। अरे हम लोग 2026 में तो नहीं घुस गए, जनवरी फरवरी में। नहीं आ रहा मेरा जो है बाप रे, पीछा कुछ नहीं दिख रहा है, कुछ नहीं नीचे दिख रहा है, कुछ नहीं। ऊपर देखिए। जगह पे लेकिन मजा आ रहा है। ठंडा ठंडा हवा लग रहा है। हम सब हाफ पैंट और टी शर्ट में आयल छी ऊपर। भैया ठंडा लाग रहा है। सबको फोटो लेते ना, फोटो तो यहाँ पे आएगा बढ़िया, लेकिन कुछ दिखे नहीं रहा तो फोटो लेके क्या होगा। टर्निंग पे नहीं रहे, टर्निंग पे नहीं, टर्निंग पे नहीं, टर्निंग पे सीधा वाला रोड पे। ये वही पहाड़ पे ऊपर जाते बिजली वाला खंभा है। बर्दाश्त करो वाला ठंडा है। आराम से लग रहा है, लॉन्ग कोट पहनते एकदम।